साहब नमस्कार। नमस्कार नमस्कार। डॉक्टर साहब ने है? है भीतर है। पुर्जी दे देती। नाम कथी हवा? राजेश कुमार महतो। आ घर? नकटा जलसा। उमेर? 16। लो जाओ भीतर जाओ, भीतर में डॉक्टर साहब। डॉक्टर साहब नमस्कार। नमस्कार, आओ बैसू। कहू की समस्या है? की कहू सर, बड़ बड़का समस्या है डॉक्टर साहब। कते बड़का समस्या है? खा लै छियै तऽ भूख नहीं लगैया, आ सुति रहै छी राति दिन में तऽ राति में नींद नहीं होइया। एक तऽ राति में नींद नहीं होइया, आ नींद भइयो गेल तऽ बुझाइया केना रास्ता बस पेशाब करै छी, आ उठै छियै तऽ पैंटो भीजल रहैया आ बिछौनो भीजल रहैया। कते बड़का अहाँके समस्या हवा, कनिका तऽ चेक करऽ पड़तै यौ। कनिका यानी घुसकू तऽ राति में पेशाब हो जाए। हाँ। सब कुछ ठीक है। ए अहाँ के पेंटो भीजल रहे, राति में बुझाइत रहे कि हम रास्ता पर पेशाब करै छी, लेकिन रहे बिछौना भीज गया। बात तो अहाँ के बड़के है, बात तो बड़के गंभीर लगे है। ठीके है। अहाँ के मन में कोनो चक्कर उक्कर तो नहीं चले ना? लव सब के लक्षण ओहने लगे है कि तब ना अहाँ बिछौने पर बिछौना भिजा दै छियै? सच है कि ना? तो वही अनुसार से दवाई देबऽ पड़तै। ठीक है, कोनो बात नहीं, सब ठीक भऽ जेतै। अहाँके हम दवाई लिख दै छी। ई दवाई देखै छियै, हल्दी कलर के हवा से सुतला के बाद, बुझलियै कि ना? एहिमे से सुतला के बाद दूगो के गोटी लऽ लेब। एहिमे से जे हवा अहाँ उठै से पहिले खा लेब, बुझलियै कि ना? एहिमे से देखै छियै उजरा वाला है, एहिमे से उठै से पहिले खा लेब, अहाँके सब समस्या दूर भऽ जेतै। लू आ ई पुर्जियो लऽ लू तऽ डॉक्टर साहब जाइ। ठीक है, 10 दिन बाद, ई 10 दिन के गोटी भेल, 10 दिन के बाद फेर आयब। नमस्कार। नमस्कार नमस्कार। डॉक्टर साहब ना है? भीतर में है। की काम है से? कनिका चेक कराबे के रहल। लू ना पुर्जी कटा लुआ जाओ। तो दिउ ना एगो पुर्जी काटना दू। नाम कथी हवा? वकील लिखू ना। आ घर? घर श्रीपुर। उमेर? उमेर 40। तो जाओ भीतर में जाओ डॉक्टर साहब। प्रणाम डॉक्टर साहब। नमस्कार नमस्कार, बैसू बैसू। अपने के की समस्या है? 3 दिन से डॉक्टर साहब हमरा लेटिंग शुद्ध न होइए, झाड़ा न फिराया। फिरबो करे से वही कुछ मत के हल्का फल्का कनिका कनिका भेल, देह हाथ सब एकदम गैस उस सब बुझाए फैल गेल, बोलो पेट हमर एकदम टाइट कने रहिया, शुद्ध लेटिंग न होइया। अहाँके समस्या तऽ बहुते गंभीर है। ठीक है, अहाँके जाँच पड़लै, ल अपने शुद्ध उधर चेक करऽ पड़लै। सांस लू तऽ कतका सांस लू तऽ पेट के कनिका डाउन कर तो नीचा में, नीचा में। हाँ आ नहीं उठू ना, पेट के कलिए डाउन करेला, कनिका पेट डाउन करू तऽ मुड़ी नहीं उठाऊ ना, कलिए पेट के डाउन करे, सांस कनिका नीचा में लू ना, नीचा में। आ वही साइड पलटू तऽ, एहि साइड पलटू तऽ। ये समस्या है, कनिका बढ़िया से पलटू। यो अहाँके कहली करोट होला तऽ अहाँ तऽ चित भऽ गेलियै। ए रह दियौ रह दियौ रह दियौ, ठीक है, हम ओहना में जाँच लेबै। आओ साइड से कनिका बढ़िया से सांस लू, बढ़िया से, जैसे हाँ हाँ ए खसबो कर ल ल। ठीक है, आब अहाँके चलू दवाई सवाई लिख, उठू उठू। अहाँके समस्या तऽ बहुते गंभीर हवा। खैर कोनो बात नहीं, ठीक है। अहाँके हम 3 दिन के दवाई लिख के दै छी। 3 दिन तोरी सब कुछ अहाँके ठीके रहते, लेकिन अहाँके खून पिसाब चेक करबा पड़ते। ओहिके लागि हम अहाँके शीशी देब। एमे ई 3 गो हवा, एक डॉट कतऽ चलि गेलै, 1 2 3 दिशा। एमे 3 दिन के अहाँ दिशा राखब, बुझलियै कि नहि? अहाँ तऽ पढ़ल लिखल तऽ नहि छियै? ना पढ़ल ना। ठीक है, कोनो बचवा उचवा से अपन पढ़ा उढ़ा लेब। एमे 3 दिन के दिशा भेल आ ई जे 3 दिन हब, एहि 3 दिन के पिसा होबक चाही। एमे पिसाब होबक चाही 1 2 3। एहिमे 3 दिन के पिसाब राखि देबै, बुझलियै कि ना? 3 दिन बाद 3 दिन लेके आबैये? नहीं नहीं नहीं, अहाँके 3 दिन नहि आबऽ पड़तै। ई सब एहिमे नहि 1-1 दिन के पिसाब आ दिशा धरब कि ना, आ तेकर बाद एके दिन सबके लेने चलि आयब, बुझलियै कि ना? ए होते ना तऽ खाली 3 दिन आबे के तऽ हमर घर बड़ी दूर है। नहीं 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 नहीं, ओहि दुआरे तऽ हम अहाँके 3 टा के शीशी देली ग। 3 दिन तोरी के करब आ तेकर बाद लऽ के आयब। एके दिन लऽ के एबै ने सब काम, बुझलियै ना? ठीक है, लू। 3 दिन बाद एबे करब तऽ। पहले पेशाब कर लै छियै, आ तकर बाद लेटिंग धार लै। हे पेशाब कर लै छियै, लेटिंग करे केना दुनू धारेबे के बाद हे कर लै छियै पेशाब। केना रानी के रहली हाथ में पेशाब भए गेल छै। ई इतना में होती हटतै, दोसरे में हम व्यवस्था कर लेबे जाइ छियै। ए आब जाइ छियै दिशा धार लेबे, पेशाब तऽ गड़बड़ा गेली न होले। ई दिशा एमे केना होतै, हाथे में लागि जाते। एमे बस बोतले में हक दै छियै। यार ओए शीशी कहाँ है? ये तोरिये में झपा गेलै। अरे वाह, कथी से केना ले जइए? ऐसे ना भेलै, जाइ छी दोसर सामान लाबे। एक कोन डॉक्टर केना रान के शीशी देलकै आ उतना रान में न भेलै। जाइ छी आब तसलिए लाबे। तसली में होते तऽ कह देबी 3 दिन के कहल की तऽ इतना टान के शीशी में कहीं हटे 3 दिन के, ऐसी तसली लाबे। ए आइ तऽ 3 दिन पुगि गेलै। डॉक्टर साहब कहलकै लेके आबे के, जरा पेशाब कहलकै, तब तऽ ई भरि गेलै पेशाब वाला, ओ भरि गेल है। अब जाइ छी डॉक्टर के देखा देबै। है ना डॉक्टर यहाँ है, बस भीतर होते गेल। आराम करै छी, थाकि गेली बड़ी दूर से आबैत आबैत। आब तो कोनो पैसे न है, आब तो हमरा आराम करऽ पड़लै। दुखाइया। अरे वाह, इधर सामान छूट गेलै। भाई तो खीर पूरी के मोटा लगे है। देखिए कथी तो के रस्सी का बुझाइया। अरे भाई एमे तो दही है। ठीक है, डॉक्टर साहब से पूछे। डॉक्टर साहब, ओ डॉक्टर साहब बाहर निकलू बा। हाँ देखियो ना कोनो पेशेंटो नहीं बुझाई है। ये कोई इतना सामान छोड़ के चल गेल है। हमरा बुझाई कोई जाय छले भार ल के या छोड़ देल। चलू त देखिए कथी कथी है। ई भारी और नहीं है। हमरा डॉक्टर हम के लिए ने ओकर इलाज होबे ठीक कर देने कोनो पेशेंट के की त ठीक कर देलिए त ओइ खुशी से ओकरा इलाज होते ठीक भ गेल रोग त ओइ खुशी से ई the गेलै ग बुझलिए कि न खुशी भ गेल एकदम खुशी भ गेल। खोलिए त देखै छियै हां भैया छलिए कि नहीं उ जाय बेर में होते अहाँ के कहे के भुला गेल होते चाहे अहाँ के नहीं देखने होते ओइया। हां देखियो खोलिए त खोलिए। बाप रे ये टटके दही है। चलो चलो भीतरी खाइ छी। कमांडर साहब दही दुगो में कारो कारो बड़ी कस के भूख लागल कारो कारो बहुत बड़े झाड़ी छी दही खाइ के मन बाप रे बहुत टटके दही लगे है। ठीक है मैं डॉक्टर साहब। बाप रे भाई कोनो एहन क्या गो पेशेंट भ जाय जे त अतबो अतबो के लौते जे बाप रे मोटा के त हम ढेंग हो जेबे। ठीके है प्यास बड़ी कस के लागल देखो देखो रस किया नहीं ई बाद में खेबे। देखियो त ल ल हम आनी से ठीक है लाओ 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 प्यास लागल लोटा लगे निकालै छी। वो गम के इसका अभी कमरोड साहब मुंछना लगे है यो। ए कोनो देहात के आदमी होते ओनी ना माइट ओनी के माइट बड़ नुनगर रहे है आ खुटी उनी होते त और नुनगर होते तेरा नुनगर लगे बड़ नुनगर आ नहीं फिकर पीऊ ना पीले केते निमन लगे हम एक गिलास और पीबे। हम पीऊ ना नहीं फिकर आ ए आब रस त पी गेली आब दही लाउ दही खा लै छी लाउ लाउ दही। दही तो बड़ सेंट मारे यो मन करे खालू चट्टे। जी डॉक्टर साहब तो खाओ खाओ खाओ। ओ डॉक्टर साहब कुछ घरे रह दियो ना। बाप रे टटका लगे छले दही। बाप रे बाप पूरा पी गेलिए बहुत निमन लागल की हरखर भी आयल भैंसी के दूध छले। बाप रे बाप तो कोरदी खट्टा के दरस नै छले। एहन जे दही भ जाय दुए दिन में त मोटा जाय साथे हम मोटा देबै। ठीक है पानी से लाओ हाथ धो ले कनका लाओ त मुड़ी दिसन कोच पाइ छी। लो कंपाउंडर साहब आब हमरा बाजार जाय पड़तै क्लिनिक सिलिनिक बंद करू आ चलू हम जेबै नै बाजार चलू जेबै की चलू चलू ओते हम बंद कर क्लिनिक सिलिनिक बंद कर के आके ओते हम बंद कर सब कुछ देखो लगा बंद कर दियो के हम ताला काट के खारबै जा ये आदमी के छूट गेलै या। ओ भाई साहब ओ भाई साहब उठो उठो क्लिनिक बंद कर उठो उठो भेलो नि टाइम जा। हां क्लिनिक बंद करे साहब वा हमरा जे करावे के रहला जा आगा कथि करे छै तभी से त या वा सुतल रहले सुता गेल हम सवेरे एलिया डॉक्टर साहब चल गेलै। ओ डॉक्टर साहब ओ डॉक्टर साहब देखियो देखियो एक आदमी त सुतले रह गेलै। आय के छूट गेलै ए अहाँ अपने छी? ए प्रणाम डॉक्टर साहब। प्रणाम प्रणाम। कखिन त एलियै? हम त सवेरे एलिया आइलिया। तहिया से केना है त पैखाना सब केना होय है कि नहीं? बारा ठीक है डॉक्टर साहब बहुत शुद्ध भे गेल पैखाना पेशाब बहुत शुद्ध हो रहल हबे। ए त अहाँ के कहने रही जे लबै लागी से ललियै कि नहीं? हां डॉक्टर साहब ले ले छी के। ए कमांडर साहब ई पकड़ू भीतरी लगाओ सामान सब लगा चेक कइए दै छी। अरे बा ए त सामान सब रह दिया ई सब धरा गेलै भीतरी आब क्लिनिक बंद करे टाइम हो गेल ने त आइए हम रहली दुगो अथी लाइल एगो में रहली है पेशाब रहली है एगो में दिशा रहली है से कहाँ दा देली? अहे के छल सामान सब? हां ई हमें रहली ले ले कहाँ दा देली है? होते अहाँ बैठो हम अहाँ के सामान आनि दै छी। हां की भेल यौ? कथी भेल कथी भेल कथी भेल कथी भेल कथी भेल अब ते अहाँके की भऽ गेल? बाप रे बाप। डॉक्टर साहब। हाँ। एहि तसली में दही नहीं छलैया, ओकर दिशा छलैया। एहि डोल मुही के रस नहीं छलै, ओकर पेशाब छलैया। नमस्कार, हम संतोष कुमार शाह मैथिल। अहाँ सबके लागि हम बहुत से निक निक वीडियो लके अबिते रहब। अहाँ सब हमर यूट्यूब चैनल अपन ढलकेवर के सब्सक्राइब आ लाइक जरूर कर देबै से अनुरोध करै छी। हम संपूर्ण टीम सहित अहाँ सब ला हाथ जोड़ के नमस्कार।